टीडब्ल्यूआर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पाप सँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवनो जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबल सँ अपन जीवन सँ जुड़ल बात के अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा के की अछि। कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन बुद्धिक पोथीक अध्ययन आरंभ कऽ चुकल छी, अर्थात नीति वचनक पोथीक आरंभ कऽ चुकलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब दोसर अध्याय में पहुँच गेल छी। हमरा लोकनि देखब जे परमेश्वर बुद्धि दऽ कऽ जे मनुख छथि, अहाँ छी वा हम भेलहुँ हेँ, कोना कऽ हमरा सबके समृद्ध करबाक इच्छा राखैत छथि। एहि बातसँ पिताक प्रेम आ हुनक एक वात्सल्यता जे मनुख जाति के प्रति समानता के साथ आबैत अछि से झलकैत अछि एहिठाम। जेनाकि एहि बातक बतायल गेल अछि जे एहि पोथीके कोनो किस्सा कहानीक पोथी नहि बुझल जा सकैत छै, आ जँ केओ बुझैत छथि तऽ ओ गलती करैत छथि। एहि पोथीमे जवान आदमीके, युवाके एकटा चुनौती देवल गेल छनि जे ओ नीक बातके सीखैक आर ओहि सीखबाक एकटा चुनौतीके रूपमे स्वीकार करैके। आ ई अद्भुत बात ओहि युवाक जिंदगीमे भऽ जेतनि जे परमेश्वरक बुद्धि सीखबाक इच्छा व्यक्त करैत छथि। बिनु सभामे गेनाइ अहाँ कोना कऽ एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि लोक कोना कऽ केकरो बातसँ, केकरो संगीतसँ वा केकरो ज्ञानसँ प्रभावित भऽ जाइत अछि। बुद्धि परमेश्वरक वचन सीख कऽ, अर्थात बुद्धिके सीख कऽ अहाँ प्रभुक लेल महानतम काजक कऽ सकलहुँ हेँ, आर हुनक ज्ञान अहाँक दृष्टिकोणमे नहि मुदा लोकक दृष्टिकोणमे बड्ड महान भऽ जाइछ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि पोथीक माध्यमसँ युवा लोकके पिता परमेश्वर महान आत्मिक आ नैतिक शिक्षा दऽ रहल छथि। इएह हुनक मनक इच्छा छनि आ इएह इच्छा आजुक युगमे परमेश्वरक लोकक लेल बड़ जरूरी भऽ जाइछ। परमेश्वरक लग जे बाट जाइत अछि ओ थिक परमेश्वरक वचन। ध्यान दियौक, परमेश्वरक लग में जे बाट जाइत अछि ओ थिक परमेश्वरक वचन, अर्थात परमेश्वरक वचनक ग्रहण कऽ कऽ अहाँ परमेश्वरक बाट दऽ कऽ ओतऽ जा सकलहुँ हेँ, अर्थात हुनक सानिध्य में स्वयं के मजगूत कऽ सकलहुँ हेँ। एक गोटे ई इच्छा व्यक्त करैत छथि कि हम चाहैत छी कि परमेश्वरक नजरीमे हुनक सानिध्यमे आबि कऽ स्वयंके मजबूत करी। तहन हुनका कहबनि कि अहाँके इच्छा जरूर पूर्ण हैत, किएक तऽ अहाँ हृदयसँ एहि बातक स्वीकार कऽ रहलहुँ हेँ। यैह बात आजुक पीढ़ीमे, आजुक युगमे जे हमर युवा लोक छथि, जे युवा भाइ बन्धु छथि, हम हुनकासँ आग्रह कऽ रहल छियनि कि अहाँके लेल बड़ जरूरी हैत कि अहाँ अपन पिताके, अपन परमेश्वरके जे अहाँसँ नेह राखैत छथि हुनका सङ्गे एहि रीतिसँ ताकियौक। परमेश्वरक वचन वएह बुझि सकैत अछि जे केओ एहि बातक अपन अन्तर हृदयसँ स्वीकार करैत छथिन। बहुत लोक एहि संसारमे बहुत पैघ विद्वान छथि, हुनक बुद्धि बड कुशाग्र छनि, ओ बहुत बातक बड शीघ्रताक साथ ग्रहण कऽ लैत छथि, मुदा जहन परमेश्वरक वचनक सिखबाक बात आबैत अछि तखन ओ एहि बातक बड छोट गप बुझैत छथि आओर कहैत छथिन कि एहिसँ हमरा की फायदा हैत। हमरा सब भौतिकताक फायदाक लेल, किएक तऽ हमरा लोकनि अखन भौतिकवादी युगमे छी, मुदा लोक भौतिक बातक फायदाक लेल काम करैत छथि आ तकरे लेल प्रार्थना करैत छथि आ ओहि बातक बड पैघ बात बुझैत छथि। आजुक युगमे माय बाबूके सेहो इएह बात छनि जे ओ सोचैत छथि कि हमर धियापुता खूब टाका पाइ कमाबैक आर हमरा एहि बातक आबि कऽ बताबैक। हे हमर पूत, जौं अहाँ हमर वचनक ग्रहण करी आर हमर आज्ञाक अपन हृदयमे राखि कऽ छोड़ि दियौक। एहिठाम नीति वचनक लिखनिहार एहि बातक कहैत छथिन 2 अध्याय के 1 पद में कि हे हमर पुत, जौं अहाँ हमर वचनक ग्रहण करी आर हमर आज्ञाक अपन हृदय में राखि कऽ छोड़ि दी। तो ओ कहैत छथि कि हे हमर पुत, विशेष कऽ कऽ ई सलाह युवा धियापुताके लेल छनि, अहूँके लेल अछि जौं अहाँ धियापुता छी, जौं अहाँ जवान धियापुता छी, विशेष कऽ कऽ हुनका लेल अछि। मुदा नेन्हा जे सब छथि ओ युवा हुअवला छथि आ जे वृद्ध छथि हुनका एहि संसारमे अर्थात एहि संसारसँ जयबाके लेल बाट जोहबाक नहि छनि, मुदा अपन जे धियापुता छथि हुनका सिखेबाक छनि कि अपन जिंदगीके आरम्भसँ लऽ कऽ अखन धरि जे परमेश्वरक वचन अहाँके लग पहुँचल, जे परमेश्वरक सानिध्य अहाँके लग पहुँचल, एहि बातमे पिता परमेश्वर कतेक नीक रीतिसँ काज कऽ रहल छथि। विद्वान आ विशिष्ट विद्वान सेहो एहि बातक सीख सकैत छथिन, किएक तऽ प्रथम बात परमेश्वरक आदर अछि। मान लियौ अहाँ खूब पैघ विद्वान छी, बहुत विषय वस्तु पर अहाँके प्रगाढ़ताके साथ अधिकार अछि, अहाँ अधिकारक साथ ओहि विषय वस्तु पर बाजि सकैत छी, मुदा स्पष्ट भऽ जाइ छै कि ई बात कोना कऽ अहाँके नजरिमे आबि सकैत अछि, किएक तऽ परमेश्वरक आदेश लुकायल नहि रहैत अछि। परमेश्वर अपना सबटा आदेशक हुनक जतेक आदेश छलनि ओहि सबटाके पवित्र पोथी बाइबिलमे खोलि कऽ अहाँके लेल वा हमरा लेल राखि देने छथि। ई बात हमरा लगमे नहि आबि सकैत से हम नहि कहब, किएक तऽ प्रभुक वचन सब ठाम जा रहल अछि। अहाँ एहि बातक नहि बाजि सकलहुँ हेँ कि हमरा लग नहि आबि रहल अछि। ओ तऽ अहाँके लग अपन प्रेमक माध्यमसँ एहि बातक सम्भव कऽ देने छथि। संसारक समस्त भाषामे लगभग आजुक युगमे ई बात सम्भव भऽ गेल अछि। परमेश्वरक वचन बड आनन्दक साथ अहाँके जिंदगीमे आबत और अहाँके बुद्धिके बढ़ावत। और बुद्धिके कथाके ध्यानसँ सुनू। एहिठाम जे लेखक छथि बाजि रहल छथिन, आर बुद्धिके कथाके ध्यानसँ सुनू आ सब क्रमक कथाके ध्यानसँ सोचियौक आ मोन लगा कऽ सुनियौक। एहिठाम प्रभुक वचन बाजैत अछि कि हमरा सबके बुद्धिके कथाके, बुद्धिके बातके, बुद्धिके विषयके बड़ ध्यानक साथ सुनबाक अछि आ तकरा मोन लगा कऽ सिखबाक अछि आ तकरा ऊपर विचार करबाक अछि। अपन कानक सत रूपमे खूब जागृत अवस्थामे राखियौक, जाहिसँ परमेश्वरक वचन अनेरे अन्हारमे नहि जायक, मुदा अहाँके कानमे पड़ैक आर अहाँ परमेश्वरक भक्तिमे, परमेश्वरक शक्तिमे स्वयंके प्रवीणताके दिस लऽ जाउ। अर्थात अहाँ प्रवीण भऽ जाउ, अहाँ तेज भऽ जाउ, अहाँ खूब नीक भऽ जाउ, यह प्रभुक इच्छा अछि। नीति वचनक पोथी तकर 2 अध्याय तकर 3 पद। आर प्रवीणता आ समझक लेल बड यत्नसँ सुर पाड़ियौक। एहिठाम प्रभुक वचन कहैत अछि कि आ प्रवीणता आ समझक लेल बड जतनसँ सुर पाड़ियौक। प्रभु कहैत छथिन कि जँ अहाँ चाहै छी जे अहाँ प्रवीण भऽ जाउ, अहाँ नीक भऽ जाउ, अहाँ तेज भऽ जाउ, सोझ गपमे जँ अहाँ चाहै छी कि पढ़ै लिखैमे अहाँ खूब प्रवीणताके साथ अपन वर्गमे आगाँ बढ़ू, तऽ प्रभुक दिस बड जतनसँ एहि बातक देखऽ पड़त। हमरा लोकनि देखैत छी नवा नियमक पोथीमे कि प्रेरित पत्रस एहि बातक एहि रीतिसँ करैत छलाह। पहिल पत्रसक पोथी तकर 2 अध्याय आ 2 पदक दिस जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि ओतौ एहि तरहक विषय वस्तुक ऊपर बखान भेटैत अछि। ओतऽ ओ बताओल गेल अछि कि नव जन्मल नेन्हाक जकाँ निर्मल आत्मिक दूधक लालसा करू, जाहिसँ हुनका द्वारा उद्धार पाबैके लेल अहाँ बढ़ैत जाउ। पहिल पत्रसक पोथी 2 अध्यायके 2 पद। ओ कहैत छथिन कि नव जन्मल नेन्हाक जकाँ निर्मल आत्मिक दूधक लालसा करू, जाहिसँ हुनका द्वारा उद्धार आबैके लेल अहाँ बढ़ैत जाउ। अहाँके हुनका द्वारा उद्धार पयबाक अछि। हुनका द्वारा अहाँ उद्धार पाबि कऽ एहि बातक सीख सकैत छी। एक बेर आर देखियौ ओहि पदके कि नव जन्मल नेन्हाक जकाँ निर्मल आत्मिक दूधक लालसा करू, जाहिसँ हुनका द्वारा उद्धार पयबाक लेल अहाँ आगाँ बढ़ैत जाउ। अहाँक नव जन्मल नेन्हाक जकाँ अपन बातक दिस ध्यान रखबाक अछि। जेना नव जन्मल नेनाके हमरा लोकनि देखै छी को मायके दिस हुनक ध्यान रहैत छनि जहन हुनका भूख लागैत छनि। एहि तरह हमरा सबके परमेश्वरक वचनक दिस ध्यान रखबाक अछि, तहने हमरा सब प्रवीणताके दिस बढ़ि सकैत छी आर हमरा सब पढ़ऽ लिखऽमे नीक भऽ सकैत छी आ तेज भऽ सकैत छी। बहुत विद्यार्थी सब हमरा एहिठाम पाती लिखैत छथि, ओ कहैत छथि कि हमरा अमुक अमुक विषय नहि बुझाबैत अछि। जहने हमरा लग हिसाब आबैत अछि तहन हमर मोन खूब छोट भऽ जाइ छै जे हमरासँ ई नहि हैत। श्रोता मित्र, हमर युवा भाइ बहिन, हम अहाँसँ कहब कि अहाँ खूब प्रवीण भऽ सकलहुँ हेँ जँ अहाँ पवित्रताके साथ अपन परमेश्वरक वचनके अभिव्यक्तिके मानैत छी। अब ई बात अहाँके हृदयक ऊपर अछि, अहाँके विश्वासक ऊपर अछि कि अहाँ परमेश्वरक समझऽ कऽ हुनक बुद्धिके कतेक महत्वपूर्ण तथ्य बुझैत छी। यैह ओ जबरदस्त बात अछि जतऽ मनुख ठाढ़ भऽ कऽ स्वयंके छोट कऽ दैत अछि, किएक तऽ बुद्धि यहोवा दैत छथि, ज्ञान आ समझक कथा हुनके मुखसँ निकसैत छनि। नीति वचनक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि फिलोमोन एहि बातक देखैत छथि जहन ओ रेगिस्तानमे एहि बातक देखने छलखिन। ओहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे चीनीके खदानमे बहुत लोक काज करैत छल, एकटा उदाहरण अछि। मुदा ओहिमे सँ जे केओ लोक खोजनिहार छलाह ओ सब देशक कोना कोनामे जाकऽ एहि बातक खोज कऽ लेलखिन, मुदा जे केओ खोजनिहार नहि छलाह एहि बातक हुनका नहि भेटलनि। ई बात हमरा लोकनि देखैत छी कि चानीके खदानामे ई बात भऽ सकै छै आर चीनीके कारखानामे जँ अहाँ काज करै छी तऽ अहूँ खोज कऽ कऽ कोनो ने कोनो नव वस्तुके आनि सकै छी जँ अहाँके लग प्रवीणता अछि। प्रवीणता दिअवला, बुद्धि दिअवला के छथि? तऽ स्वयं पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीह छथि। आर ओतऽ चानी प्राप्तिक आशामे ओतऽ बहुत लोक मारल गेलाह। एहिठाम एकटा उदाहरण देवल गेल अछि कि एकठाम हल्ला भऽ गेलैक, ओतऽ बहुत चानी छैक आर लोग जँ ओतऽ जाकऽ अतेक दिन खनन करतैक तऽ हुनका चानी भेटतनि। तहन लोग ओतऽ गेलाह आर बहुत लोग एहि आशामे जे हुनका अब भेटतनि अब भेटतनि, बहुत लोकके प्राण चलि गेलनि आ हुनक मेहनत अकारथ भऽ गेलनि। यह कारण अछि जे ओहि घाटीके नाम मृत्युके घाटी अर्थात ओहि घाटीके कायर घाटीके नाम देवल गेलनि। एहि तरहक बहुत उदाहरण एहि संसारमे अछि जे वाद विवाद करैत आ स्वयंके बलिदान कऽ दैत अछि, मुदा परमेश्वरक पवित्र प्रेम आ हुनक ज्ञानक पराकाष्ठाके सीखबाक प्रयास ओ नहि करैत छथि। आ चानीके बाजार जे घुरि कऽ ओतऽसँ आबैत अछि एहि बातक जे बात थिक तकरा मुश्किलके ओ बढ़ा दैत अछि। एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि जे युवा पीढ़ी विशेष कऽ कऽ एहि बातसँ बड अनभिज्ञ रहऽ चाहैत छथि कि हुनका परमेश्वरसँ अखन कोनो मतलब नहि छनि। जहन ओ वृद्ध भऽ जेताह तहन ओ भजन कीर्तन आरम्भ करतथि आर परमेश्वरक शरणमे रहतथि। विशेष कऽ कऽ हम आग्रह कऽ रहलहुँ हेँ अपन युवा मित्र सबसँ, भाइ बहिन सबसँ, जे अहाँके अन्दरमे जँ केओ एहि तरहक भावनाके आनि कऽ भरि देने छथि तऽ ई उचित गप नहि थिक। एकटा उदाहरण हम अहाँके आओर देब। एकठाम एक गोटे स्कूलमे पढ़ैत छलाह। ओ पढ़ैमे बड भूसगोल छलखिन। ओ अपन शिक्षक कहलखिन कि हम तऽ अमुक विषयमे कहियो पास नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ हम एहि विषयमे बड कमजोर छी। शिक्षक लग परमेश्वरक ज्ञान रहनि। ओ हुनका प्रभु यीशु मसीहके वचनसँ बतौलखिन, पवित्र बाइबिलसँ बतौलखिन कि परमेश्वरक वचन कहैत अछि कि जँ अहाँके ज्ञानक जरूरत अछि तऽ हमरासँ मांगू, हम अहाँके देब, उदारतासँ देब, खूब देब आ देलाक बाद हम अहाँके ओलहन नहि देब। हुनका विश्वास भऽ गेलनि ओहि विद्यार्थीके आ ओ प्रभुसँ मंगलखिन, हुनका भेटलनि आ कालान्तरमे ओ बहुत प्रवीण छात्रक रूपमे प्रसिद्ध भेलाह आ जेठ भेलाक बाद, पैघ भेलाक बाद खूब नामी वैज्ञानिक भऽ गेलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संसारमे एहि तरहक बहुत उदाहरण, हजारों लाखों उदाहरण अछि। जँ अहाँ खोजनिहार बनि जेबैक तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। तहन अहाँ यहोवाक भयके चिन्ह पायब आओर अहाँके परमेश्वरक ज्ञान प्राप्त होइत। एहि तरह एहिठाम नीति वचनक पोथी 2 अध्याय तकर 5 वचन कहैत अछि कि हमरा सभक एहि रीतिसँ यहोवाके भयके चिन्ह पायब आओर अहाँके परमेश्वरक ज्ञान प्राप्त होइत। ई कतेक बढ़िआँ बात अछि कि हम सत्यमे आ धार्मिकतामे प्रभुक चिन्हक देखैत छी। यह नैसर्गिक बात अछि जे हमरा लोकनि एहि अध्यायमे सीख रहल छी। हमर विचारमे जहन अहाँक लगमे बाइबिल अछि, जहन अहाँक लगमे पवित्र वचन अछि, जे पवित्र वचन मनुक्खके ई सिखाबैत अछि जे अहाँ कतेक नीक रीतिसँ अपन प्रभुक संगतिमे बढ़ि सकलहुँ हेँ, तहन अहाँ तैयारीके साथ मनुक्खके एहि बातके सिखा सकलहुँ हेँ। किएक तऽ बाइबिल जहन अछि तहन अहाँ बाइबिलक अध्ययन करनाइ अपन जिंदगीके मूल बात जँ बुझबैक तहने अहाँ एहि बातक अनुभूति कऽ सकलहुँ हेँ, एहि बातक अनुभव कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ अनुभवक बिनु केओ एहि बातक नहि बुझि सकैत छथि। प्रभुक आदर यह अछि जे अहाँ हुनक वचनक अध्ययन कऽ कऽ हुनक आदर करू आ ओ अपन बातक बड़ उदारतासँ गाबैत छथि। आरो कथाके कहैत छथि, समर्पणक पढ़ाइ तऽ अहूँ कऽ सकैत छी, किएक तऽ समर्पण पिता अहाँसँ चाहैत छथि। जँ अहाँ अपन जिंदगीके समर्पण प्रभु यीशु मसीहके हाथमे कऽ देबनि तहने अहाँ प्रवीणताक इजोत, प्रवीणताक झलक, प्रवीणताक चिन्ह अपन जिंदगीमे देख सकलहुँ हेँ आ तकर अनुभव कऽ सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नीति वचनक पोथीमे पिता परमेश्वर विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीके, युवा भाइ बहिनके सिखाबऽ चाहैत छथि कि अहाँ कोना कऽ प्रवीण भऽ सकैत छी, अहाँ कोना कऽ खूब नीक भऽ सकैत छी, अहाँ कोना कऽ बहुत तेज भऽ सकैत छी। कथाके रूपान्तरण एहि तरहक अछि। प्रभुक वचनक आदर देबाक अर्थ इएह भेल जे अहाँ हुनक आदरक साथ हुनका ग्रहण करैत छियनि। अर्थात लोक एक कानसँ सुनैत छथि आ दोसर कानसँ तकरा टरका दैत छथि। पुछलाक बाद ओ कहता जे हँ, चीज तऽ बड़ बढ़िआँ अछि, एहिमे कोनो दू मत नहि जे ई बात मानऽवला अछि। एतबो ओ स्वीकार करताह, मुदा अपना हृदयमे एहि बातक मानबाक लेल विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीमे सँ बहुत लोक तैयार नहि होइत छथि। तैँ हुनका जिनगीमे हम आशाक इजोत नहि देखैत छियनि आ नहि हुनका जिनगीमे कोनो तरहक चमक हम देखैत छियनि जे पवित्रताक चमक हुनका जिनगीमे छनि। कने कालक लेल युवा अवस्थाक चमक हुनका जिनगी पाबैत अछि आ ओ चमक बड कम दिनक बाद बिला जाइत छनि, गायब भऽ जाइत छनि। किएक तऽ बुद्धि तऽ यहोवे दैत छथि। एहिठाम देखियौ वचन 6, किएक तऽ बुद्धि तऽ यहोवे दैत छथि, ज्ञान आ समझक कथा हुनके मुखसँ निकसैत छनि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी नीति वचनक पोथी तकर 2 अध्याय तकर 6 पद। एक बेर आर देखियौ हमरा संगे, किएक तऽ बुद्धि तऽ यहोवे दैत छथि, ज्ञान आ समझक कथा हुनके मुखसँ निकसैत छनि। आ जँ अहाँक बुद्धिक आवश्यकता अछि तऽ हुनकेसँ मांगियौ, किएक तऽ वएह तऽ आँखिसँ अहाँके देखैत छथि जे अहाँके कोन तरहक बुद्धिक आवश्यकता अछि। हमरा सब बहुत तरहक ज्ञानक दिस सेहो बढ़ैत छी, किएक तऽ लोकक पसन्द छनि कि एहन कोनो ज्ञान हमरा भेटैक जाहिसँ हम बहुत जल्दी लखपति आ करोड़पति बनि जइऐक। एहि तरहक ज्ञानक लऽ कऽ प्रति एहि तरहक ज्ञानक प्रति बहुत लोकक महान आसक्ति छनि। सत्यमे ई ज्ञान नहि अछि आ जँ एहि तरहक ज्ञान अहाँक लग अछि तऽ हम इएह कहब कि अहाँक एहि तरहक ज्ञान शैतानक पेटारासँ भेटल अछि आर अहाँक ओ ज्ञान सत्यानाशक दिस लऽ जायत। मुदा अहाँ सम्हरि कऽ रहू, सावधान भऽ जाउ, किएक तऽ प्रभु बड़ नजदीकीसँ अहाँके देख रहल छथि, अहाँक दिस हुनक दृष्टि छनि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 10 पदमे जँ अहाँ जेबेक तऽ पायब कि एहि बातक ऊपर ओतऽ कतेक नीक रीतिसँ बतायल गेल अछि। मुदा जेना कि लिखल गेल अछि जे आँखि नहि देखबाक आ नहि कान सुनने अछि, आर जे बात मनुखक चित्त पर नहि चढ़लैक वएह अछि जे परमेश्वर अपन प्रेम राखयवलाके लेल तैयार कयने छथि। एक बेर आर देखियौ एहि पदके, मुदा जेना कि लिखल गेल अछि जे आँखि नहि देखबाक लेल आ नहि कान सुनने अछि, आर जे बात मनुखक चित्त पर नहि चढ़लैक वएह अछि जे परमेश्वर अपन प्रेम राखयवलाके लेल तैयार कयने छथि। मुदा परमेश्वर हुनका अपन आत्माक द्वारा हमरा ऊपर प्रकट कयने छथि, किएक तऽ हम एहिठाम समाप्तिक बातक दिस ध्यान लऽ जाइत छी, मुदा परमेश्वरक गूढ़ बातक सेहो ओ जाँचैत अछि। जँ अहाँ देखबै एहि पोथीमे तऽ 9 आ 10 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, अर्थात पहिल कुरन्थियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 9 आ 10 पद। हमरा संगे देखियौ 10 पद, मुदा परमेश्वर हुनका अपन आत्माक द्वारा हमरा ऊपर प्रकट कयने छथि, किएक तऽ आठाम समस्त बातक मुदा परमेश्वरक गूढ़ बातक सेहो जाँचैत अछि, किएक तऽ परमेश्वर गूढ़ बातक परमेश्वर अपना आत्माक द्वारा प्रकट कयने रहथि। जँ वचनक ज्ञान अहाँक भऽ गेल अछि, जँ हमरा भऽ गेल अछि, तऽ हमरा लोकनि बुझि सकैत छी कि परमेश्वर सृष्टिकर्ता परमेश्वर अपन आत्माक ज्ञानक द्वारा अपन एकलौता पुतके एहि संसारमे पठौलथि, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करतैक ओ अनन्त जीवन प्राप्त करतैक आ हुनक जीवन नाश नहि हेतैक। एहिमे बुद्धियारी अछि कि हमरा सब प्रभुके ओहि प्रगट इच्छाके, ओहि प्रगट बुद्धिके, ओहि प्रगट ज्ञानके जे हुनका द्वारा एहि संसारमे पहुँचाओल गेल अछि तकरा ग्रहण करिए। विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीक लोक एहि बातक नहि मानैत छथिन। हुनका मोनमे छनि जे जहन हम वृद्ध भऽ जायब, जहन हमर उमिर भऽ जायत, तहन हम भजन कीर्तनमे लागब। जे बात हुनका परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि आ एहि कारणे हुनका जिनगीमे बढ़ोतरी नहि होइत छनि। अहाँमे सँ बहुत युवाके इएह गवाही हमरा एहिठाम पहुँचल अछि। इएह बातक हमरा लोकनि आजुक दिन सीख रहलहुँ हेँ। ओ सोझ लोकक दिस अपन ध्यान राखैत छथि। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। अब विदा दिअ, अहाँसँ पुनः भेंट हैत। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।